20 बेर कहलिए ये कहाँ गेली बाप रे पुतोह के नाम पर कलंक है की भऽ गेलै ना हाँ टूटे है अब 50 बेर कहने है कि हमारा रोटी नहीं टूटे तो रोटी और बैठ के एक थारी जे खाली सब्जी दऽ देलियै है या जे भात दितियै तऽ ओ सौन सौन के खेतियै भात नहि बनेलियै अखन रातिमे भात बनेबै दुनू टाइम हिनका सबके भात खाउ अहाँके पता है कि बुढ़बा के रोटी नहीं टूटे खाली भात खाए तो भात किया नहीं बनेलियै टूटे तऽ छन सब चीज जे बूट भुजल आ मटर भुजल खाइ छै आ खेनाइ के आदमी आबै छै तऽ नाटक करै छै देखै छ ओहे भुज भुज के दै छियै कि लेथिन आ खाथिन जतेक हिनका मिलै छन ने आ जतेक दै छियै ने ततेक हमरा नचाबै टंकी बना के रख बुझलै नहीं खायब आ जाओ अहें खाओ ग बुझलियै खायब तऽ लऽ लैत आब की आधा गो रोटी छन तऽ नहि खायब नहि खायब करै छै पच पच अच्छा नहि नहि पचत उल्टी भऽ जेतै उल्टी भऽ जेतै उल्टी भऽ जेतै खेबो करब आ घिनेबो करब रहा कऽ हरदम घरमे कखनो भावंश नहि हेतै घरमे हरदम खाय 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 दलित असबार भेल ये बुढ़वा के कथी खेलौनिया समझ लेलियै हन ई हमरा की समझ लेलखिन से कहू बताउ जतेक हिनका हम दै छियै ने कह धऽ के कोनो बात नहि छै बूढ़ सूढ़ छै ततेक हमरा माथ पर चढ़ल जाउ की कह के दै छी अखन बे भात ले हम कलटि रहल छी आ कहै छै भाते नहि तऽ भात ले रहतै तखन ने देबन हँ दुनू टाइम कतऽ सँ भात देबन बना बना कऽ खाइ लेल दै पर हँ किया दै पर किया देबन आ ये पुतोह छियै कि कथी छियै किया देबन से कहू ने और बेटा सब नहि छन मरि गेलन और ससुर छी। बेटा और बेटा मरि गेलन कि ओ संडी भऽ गेलन हँ, मरले। हम ही जाइ छी नहीं नहीं मरले पहले आप जब बहसे के लिए हँ तऽ तऽ ई बढ़िएँ जेना से तऽ बहस खेनाइ के अपमान करै छथिन ने तेना तऽ राति से आबि गेल तऽ राति से देबन बना कऽ पहुँचू गजा हँ तऽ राति से दिहन राति राति से ई दोसर बचल बेटा के दिया जे देबन। पड़तल एहिमे लाबै छियै 20 दिन हम कहली कि हम दोसर बेटा के हम बेटा बुझे नहीं छियै तऽ हे के कहै चुपचाप रहो हिनकर नंगरिया पिलुआ फड़तन ठीक छै ने अच्छा। दोसर बेटा के नहि बुझै छियै ई खेल खेलाइ छथि हँ देख हुलकियो मारै खेल खेलाइ हुलकियो छथि मारै छै। कथी के साथी हुलकी मारथिन हुलकी माराइए नहि दै छन माराइए हुलकी नहि दै कतऽ से छन। मारथिन बुढ़बा एक बात पर अटल रहे है शपथ खाए है बाप तऽ रे खाए बाप, शपथ खाइ है तऽ खाइ एके गो बेटा पकड़ि पकड़ि कऽ खाउ ई नहि शपथ खाइ छथि ये जते खाइ नहि छी ओते तऽ अहाँ गाड़ि दऽ दै छी हँ तऽ दबन नहि गाय दबन नहि हिनकर एते चाय काम काज करै छी, ताहि पर करै छी। खा पर चैन पड़तियै ने तखन हिनका पता चलतै ओ अहाँ- हमरे सनक अहाँ लोक छल नहि, जे नहि। केने छल ओ पता। अहाँ हमरा छोड़ि दै छी हँ तऽ नहि छोड़ि दै छियै। कथी के साथी में छोड़बन की कथी के साथी में की लिख देलथि मुँह हमरा? लगबै छै जेना हम अहाँके देवर होय कि के होय ककरो से तेना एक मुँह ज्यादा लिख देलखिन हँ जे बड़का बेटा के लिख दै छियै हँ हँ से मतलब केलखिन सब हँ सबहक हिस्सा अहाँके दऽ देतै तऽ बड़ खुश हँ तऽ हिनका हिनका नहि लाज होइ छनि जे सबहक हिस्सा दऽ कऽ आ तकर बाद एगो खोखरि खोखरि कऽ जे खाइ आ छथिन ये से हँ जे नियम कायदा कानून है उमे करबै कि नहि हँ तऽ नियम कायदा कानून ई होइ छै जे जए लोको गो बेटा रहतै से सब बेटा माय बाप के देखतै एगो हमही टा नहि छै नियम कानून जे एके गो बेटा के खोखरि खोखरि ई कऽ नियम नहि है कि सब में रहतै हँ तऽ कम किया नहि रहथिन सब मे किया नहि रहथिन तऽ खोलि के कह कहो ना हँ तऽ कहै तऽ छियनि मरि गेलनि किया नहि जाइ छै जाउ ने नहि तऽ जाउ। खाइ लेल राति के ओहो नहि देबै बिलटि जायब। हँ? बिलटि जखने घर से बिलटि निकल जेबै, जेबै। मरि जेबै बाप रे इएह छथिन ताहि दुआरे जिंदा छियै हम ई नहि रहथिन ने तऽ बढ़ेने दुनू है प्राणी मरि मोन जेबै। बढ़ेने है छौड़ा हँ, मोन जाइए। बढ़ेतन तऽ हिनकर मोन बढ़ेतन केहन मोन ए, बढ़ेने ज्यादा हाथ नहि छन चलाउ। मोन केहन बढ़ेने छन हाथ ज्यादा नहि चमकाउ, हमरो चमकाबे आली। नहि तें ने कहै छन छोटकी केहन मोन बढ़ेने छन बेटा तै कब कहै छथिन मोन बढ़ेने। हँ? हमरा संगे आबै छै पखरि पखरि कऽ लड़ाइ करैके लेल 20 बेर कहली बेर बेर छोटकी छोटकी की करै छै छोटकी लग जाथुन ने बाजऽ देतन बाजऽ देतन ओ नहि चैन तऽ तोड़ देतन खापड़ से तखन हँ तऽ ओहन बुढ़वा जे है ने बेशरमो नहि हँ तऽ ई बेशरम से नीको नहि छै ई फेकल बेशरम थूक ई चाटे वाला निर्लज बुढ़वा छै। नहि हँ, है, ई जकरा फेकल फेक थूक देलियै। चाटे वाला छै हम तऽ थूक तऽ फेकै छै ए, जवान पर लगा लिअ। नहि जवान पर लगा नहि लिअ। तऽ जवान अपना जवान डनही छियै ये अगर थूक अथी के दो जवान हमरा देख लियौ देखै छियै ने देखै छियै ने ओ बापके? बौआ हँ? की भेलौ नहीं नहीं तोहर बहू फाड़ा बान्हि के हमरा से लड़े देखै छियै भेनाइ तऽ राखल करै छै छियै अहाँ? हम करै छियै के हँ करै छी तऽ? नहीं, हम करै छी हम करै छी तोहर शान्त हम रह। करै छियै शान्त अरे रह। शांत रहै जेतौ तब ने मुँह में औरी कुछ कुछ के बर्बाद हँ हम औरी कुछ कुछ के दै छियै एहि तऽ बड़ नीक छै अरे हँ बड़ तोरो सुन्दर। पता हो कि हमरा रोटी नहीं मिलल भात खाइ छी एक थरिया देखी कथी देलकै हन आ रोटी देलकै हन रोटी नहि नीक लगै छै आ ओहो बाबूके। सुखल टाटा। हैं? तऽ भात रोटी बना नहि देने नीक तऽ की लागै भऽ छै गेलै? कतऽसँ दुनू टाइम देबै भात बने बना कऽ कतऽसँ रहतै चाउर रहतै तखन ने हँ पचासो बेर हम कहने छियै कि ओ और हमर बेटा पुतोह के नाम नहि छोटका बेटा किया नहि जाइ छी मरि जे गेलै की हँ, तऽ संजय भऽ गेलै मरि गेल छै ने ओ। हँ, मरि मरि गेल छै ने ओ। मरि गेल छै मरि गेल ठीक हँ। कहै छी हँ तऽ ठीके कहै छी हम जब त्याग देलियै तऽ त्याग देलियै एगो हमर बेटा राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न हँ, ये दोसर बेटा मरि गेल छलै हम की तेर देर दोसर। तब अहींके लिख देलक पचासो बेर करके छोटका के नाम नहि लो शान्त रह हमरा एकेटा बेटा मीठी मीठी बात बाजि कऽ ताहिके बाद अथी कऽ लिअ राम लक्ष्मण भरत हँ देखो सुन जे घर में बनै छै से तूहो खा ना। खेनाइ के अपमान करै छै, कतऽ सब तऽ खुएबै। बताउ। कोन खाइ छी? एक ई पर छोड़ि के जाइ छै। हँ, आ के पूरे खेतै? सुंघै छै। टूटते तोरो तो टूटतो रोटी। ने कथी छै रोटी में? कथी छै रोटी में? खा के देखी। हैं? खा के देखी तब पता चलत। खा के देख। रोटी जब जानि मिलै बुझि छै, के। मरि जेतै बुढ़बा, मरि जेतै, मरि जेतै खेती तऽ। जानि बुझि के। ये संजोग बनाओ कि हम टनमन सुबह सुबह बाजै कोनो छी। रोग लगे। अहाँ कोनो अहाँ बाप तऽ गुस्सा भऽ रहल यऽ, बाप गर्दन काटै लऽ बाप कटबै। मारि दियौ, बाप मारि दियौ। नहि, हमरा मारि दियौ, हमरा मारि दियौ ने। ककरो पुतोह बियाह नहि होतै तेहन हमरा बेटा के नसीब नहि। ड्रामा हम करै छी कि अहाँ सब करै छी? अहाँके बाप करै यऽ। कथी हम करी? कथी हम करी? आ कहि दैयौ हमरा सँ ने हुड़े खुड़े के जाबैया। अरे ले डंगा के सोच कऽ हिनका केहन बात बजै छै बाबू तू? हँ? ओ हम गलत बजै छी। गलत पकड़। बाजै छियै। पकड़, खड़े बना खड़े दै छै खाली भात। उड़े खुड़े के आबत। बुझल? हँ, तऽ कहीं बनेतौ। बनेतौ जे पुतोह के जेतै मारै लए उड़े कऽ। आ ये कोनो बात नहि। सबटा नहि। अहाँ दुआर हो गई। छोड़ देली, है? हमरे दुआरे। हां, सबटा अहाँ नहि, दुआर नहि, नहि देखै छियै, देख घिसिया लियौ, घिसिया के देखै मारै छियै ने, नेवरा के नहि देखै छियै, गेल पुतोह मारै छै से बिसरि एखन मारै गेलखिन। छै। हां, से बिसरि गेलखिन। भाई जवान पर लगा नेवरा के अपन आप चल। करै छै। हाँ।